रोपलहबा धान सबमे दरारि देख सकै छी। सब आदमी कहै छल कि बोरिंग दमकल से नहि रोपब नहि रोपब, कहैत कहैत लगभग लगभग 80% बाद रोपा गेलै। आ एकर मुख्य कारण ई कि रास्ता बंद होइके, जँ अहाँसँ अगिलका रोपि लेलकै तऽ ट्रैक्टरके रास्ता बंद भऽ जेतै, तऽ जे नहि चाहै छल ओहो मजबूरीमे रोपा रोपा लेलक। एहि हिसाबसँ रोपाइत रोपाइत लगभग 80% रोपनी भऽ गेलै। लेकिन धानमे दरारि अहाँ स्पष्ट देख सकै छियै, जँ पानि नहि हैत तऽ धान भेनाइ असम्भव लागि रहल अइ। आ गाम घरमे चर्चाके विषय बनल अइ कि ई रौदी पड़ल अइ तऽ कैला पड़ल अइ। ओना तऽ ई बहुत लम्बा जगहमे रौदी पड़ल अइ, मुदा हमरा गाँवमे खास कऽ एहि बातके चर्चा अइ कि एक तऽ एकटा यज्ञके घोषित भेल रहै, मूर्तियो तक बनि गेल रहै, लेकिन यज्ञ नहि भेलै। तऽ अधिकांश लोकके जुबान पर ई बात चलबैए कि अपना गाँवमे यज्ञ होइत होइत नहि भेलै, वएह पापसँ वर्षा नहि भऽ रहल अइ। ओहो यज्ञ नहि होइमे सबके अपन अपन तर्क, कोई एकरा दोषी ठहरबैया तऽ कोई ओकरा दोषी ठहरबैया, लेकिन विभिन्न प्रकार के बात चर्चा चलैया। आ सबसे आश्चर्य के बात ई कि जेकर दिनचर्या दिन राति पापरत रहैया, यानी पापे में जे लागल रहैया, ओहो व्यक्ति के कहैत सुनली आ पापी सब बहुत भऽ गेलै धरती पर, ताहि दुआरे आब रौदी पड़ि गेलै। दरअसल में पाप कहै है केकरा? पाप आ धर्म के अगर व्याख्या करी तऽ धर्म संप्रदाय हिसाबसँ, शास्त्र पुराण के हिसाबसँ बहुत लंबा चौड़ा भऽ जायत, लेकिन संक्षेप में एक लाइन में जाहिके अंतर्गत सबटा धर्म संप्रदाय ओहि सूत्र के नीचा में खार नजर अबैया, ओ ये कि अहाँके मनसँ, वचनसँ, कर्मसँ केकरो दुख पहुँचे तऽ ओ पाप अइ, अहाँके मनसँ, वचनसँ, कर्मसँ केकरो सुख पहुँचे तऽ ओ पुण्य अइ। आब एहि सूत्र के आधार पर देख लियौ, जँ मनुष्य एहि सूत्र के पालन करे तऽ कोइ चोरी नहि कऽ सकैए, किएक तऽ चोरी करबै तऽ केकरो मनके दुखी हेतै, केकरो बेईमानी नहि कऽ सकै छै, किएक तऽ केकरो तकलीफ हेतै, अहाँ घूस नहि लऽ सकै छी, किएक तऽ केकरो अधिकारके हनन कऽ रहल छियै, केकरो अधिकार छीन कऽ केकरो दऽ रहल छियै, या केकरो तकलीफ पहुँचा कऽ अहाँ पाइ लऽ रहल छियै। तऽ बस एहि सूत्रके आधार पर अगर मनुष्य चले तऽ कोनो पापे नहि करतै। आ एहि सूत्रके आधार पर अगर छानबीन करियौ तऽ नजर आबि जायत कि कतेक लोक पापी अइ। ओना तऽ पाप छोट नम्हर सब करिते, लेकिन सरिया कऽ देखियौ तऽ बहुत रास व्यक्ति दिन राति पापरत रहैया, यानी ओकर सब धंधे पाप में, भोर से साँझ तक पापे के धंधा होइए, झूठ, फरेब, धोखाधड़ी, घूसखोरी, मिलावट, फलान चिलान विभिन्न प्रकार के अधर्म युक्त कार्य रहैया। लेकिन जे दिन राति पापे में लागल अइ ओहो व्यक्ति अपने आप के पापी मानऽ के लेल तैयार नहि अइ, ओहो कहि रहल अइ कि दोसर सब पापी भऽ गेलैया तैं जे है से वर्षा नहीं भऽ रहल है। कोई अपने आप के गलत मान ले तैयार नहीं। आ यह कारण युद्धों के जतेक युद्ध या झगड़ा होइ छै, अगर अपन गलती अपन कमी के स्वीकार कर लिए तो युद्ध हेबे नहीं करते। रामायण के बात ल लिअ, रामायण में रावण एतेक बड़का गलती केलक, सीता जी के हरण केलक, आ ओहिके बादो रामचंद्र जी जे दूत बना कऽ अंगद के भेजलकै, शांति दूत बना कऽ कहलकै, रावण के कहलक कि अखनको जँ अहाँके इच्छा अइ तऽ अहाँ आबि सकै छी, समर्पण कऽ सकै छी, हम अहाँके माफ कऽ देब। लेकिन रावण मानऽ के लेल तैयार नहि भेल। महाभारतो में किछु एनाहिए भेलै, एतेक बेईमानी शैतानी केला के बादो भगवान श्री कृष्ण स्वयं शांति दूत बनि कऽ गेल, लेकिन दुर्योधन मानऽ के लेल तैयार नहि भेलै। आ नहि मानलकै तऽ ओकर परिणाम की भेलै से अपने सब चिन्ते छी। तऽ मनुष्य चाहे जतेक पापरत हुए, लेकिन अपने आप के पापी मानिते नहि, इहो सबसे बड़का आश्चर्य। ओना अहाँ सबके गाम ठाम में केना किए कैला रौदिए, अपन अपन विचार कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय।